एक मस्त गजब हो। एकदम आरो त के दिल तोरिया आएगे ई जोरिया हमरा गाम देने हे के तोहर की अलग कई तो ए गाना को ना रे छौरा तोरा बज्जर खसतो, रे छौरा तोरा कोरी फुटतो, रे छौरा तोरा कीड़ा फरतो। ए ए ए बजार खसे में त दिल पर खसो ना। हम कत गेल छली से सो छोड़ू के हमरा सब के गांव घर में कोनो इज्जत है कि ना है? हे कथि भेलै? कथि भेलिया दिन देखारे बुढ़वा सब जे है से सब अभी छेरे जे से खराब बोली से बोली थलिया। आय बुढ़वा छेड़ल के? कोन बुढ़वा? आब तो एकदम झकास लागि रहल छी। तू धपो न चाही उड़ल। ए कन्या, कंघी की भेलै ऐसे देख लो। कंघी की हमर गायब क दिया। बुझे चाही न तोरा सब की हमर पर्सनल कंघी है। अही के बेटा हुआ सोट के धइले है। ए कत्ता धइने है सोट के लावा? हिनकरे बेटा सोट के धइले है, आन दै छी। देखै छहो लेट भ रहल है, बात नहीं बुझी छै। सीधे हमर सामान जे से ल लिया। बाबू हम केला गरमायल छौ ना, चूल्हे के माटि जकाँ हरदम गरम रहै छै। कंघी जे सोटी छी त कत ध दै छी? या या कंघी याद देलको। है दुनू के कान खोल के सुन ला आ तहु सुन ले। ई हमर पर्सनल कंघी है। ई कंघी अगर जे कोई यूज केले त कंघी लगा काट देबो, से बात जान ली। देखियो सुनू, बुढ़वा के चाहने पर केसे नहीं आ कंघी मारै छै। अहाँ के बाबू बुढ़ारी में हीरो बनी। सुन ले तखन त की से की क देत। है कथी गुदुर बुदुर? गुदुर बुदुर नहीं कर छे हमरा बता। हां तू ई हमरे शर्ट हमरे पेंट लगा के कत चल देल ह? अच्छा ई तोरे शर्ट तोरे पेंट के ना भ गेलो? आह रे बा, ससुराल से देने रह किए? हां ससुराल ससुराल वाला हो। हां त कथी? 3000 रुपया हम देने रही से कहूं। 3000 रुपया सुना ना, 3000 रुपया छोड़ा, कत जाय छो से कहा? जतरा पहर नहीं टोक, जतरा पहर नहीं टोक। कतौ जाय छी मूड फ्रेश कर जाय छी, घूम फिर जाय छी। कंघी ओए धा जाय, टोक टाक नहीं कर। आइए ई सब दिन के ई बुढ़वा निकल जाय छै, एके बेर साँझ में अबै छै, एकर बारे में तो कुछ था पता न लगै छै। अब हमरा की पता, अहीं जानबे ओकरा दिया। एकटा बात कहू? कहू ना। एकरा एक दिन धोखा लागे पड़लै। ई बुढ़वा हीरो हमरे कपड़ा लत्ता लगा के हमरे उल्टे झाड़ि दैया। जा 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 देखी सेंट मारे के बिसरि गेली। आब कथी भेलो तोरा? सेंट मारे छी, सेंट सेंट मारते देखियो त ई बुढ़ारी में तोरा घी उठारी करै है। सब छीट लेलकै, सब छीट लेलकै। ठीक है ठीक है, तोरा साथे त हम बाद में बतियाब, अभी जा कत जाय छ से। हे बुझ गेलियो बुझ गेलियो, तू बुढ़ारी में जब एहन काम करै छौ त छौरा छलो त कथी करै छलो? ई त गांव पलटा दै छली होइत। ए जूता काहे हमर जूता? वाह जा वाह लगाबा जा। ये ओनाहितो हम भूखले छी बुझली कि नहीं? आ हमरा एना भूखल रहै छी त हमर ब्लड प्रेशर हाई भ जाइया बुझलिए। अहाँ हमरा खाना लगाउ त हम गोड़ हाथ धो के अबै छी। खाय ला त लगा दै छी, लेकिन अहाँ अपना बाबू के ध्यान पर रखब। हां ध्यान पर? आप देखी न ओकरा हम की की करै छी से। लगाउ खाय ला, हम अबै छी अथी पैर हाथ धोने। ए बुढ़वा कत रह गेलै? बड लेट कर। और ओनियो वहां बुढ़ाए वो अकेले या कते लेट कर देला गरचुनी काका। है मारे थप्पड़ से किने गरचुनी पार्टनर कहती के काका। तो पार्टनर हां बैठा ना पार्टनर। ए कविता से बैठल छली र लके चल ला। हां ले लक धरा धरा भरल काका बड़ी बनल ठनल पैंट शर्ट पैंट में एकदम बैठ के आइल। समझाना है समझाना यार तो हमरा सबके पिटवा काका न partner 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 तो सुधार न हो, तोरा से खराब पहरने ओहरने छी। नहीं नहीं काका दे दम आई बनल ठनल। ए पिए देबे के हम चल जाओ। ई काका काका कहे जरा शांत कर ना। हो तू जा ना पार्टनर है, पार्टनर तो न ले पार्टनर ने मीता है मीता। हम मीता। हां हां भेले ना। केना रे जब के नहीं ढोलो यो दही चोरा के। ए रुक ना रे, टंगरी फसरी लागल। ए मारियो मारियो एगो तोरा पर त सलाह नहीं बड़ी छौ। हवा बई जई दुआरे मुरहा ले बुझलो। बार बार हवा के रोक मूड ऑफ भेल हमर अपने। ला तोरा एगो सलाह बारे के ढंग नहीं है। आ ब्याह कर दे सौंसे घर बार तो बोल देखली बकलेल कहीं के। आहा पार्टनर केना है एक मस्त गजब हो एकदम मारो एक एकदम। अरे ई कान में कथी लगे नहीं छरा? ई गाना बाजी छियो ना भोजपुरी गाना। हां लाता हां हाय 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 ला ने ला ले ला ये गधा ने तन ई हमरा सुने दे नहीं हमरा सुने दे ना। सुनाई छ बढ़िया गजब सुनाई छी रे। रे सारा स्टेज रहती त डांस करती है। काका कथी कहै छौ सुनै छ? कथी? चलता मेला तिर घूमे। कथी कहलियै? मेला वरी घूमे। बहिर से से त कस के बजै छ रे पागल। तू काका केला कहै छी पार्टनर कहि न पार्टनर पार्टनर। हां वाह ठर ठर एक एक ठर मार मार। सुंदरी सबके दर्शन होइतियो मेला वरी। हैं सुंदरी सबके दर्शन। हां निमन निमन रहै छै ना गुलाब जखा उठल उठल। हरे हरे अभी त दोपहर कथी करम साँझ में चलब ना। मुन मुन बिराली छै सीन सीन तू कला कटबै छी जेहे सीन दूगो चार गो जेहे जेहे सीन भ जतै। हां ले एक बार आरो मार ली भ गेलो। एगो बात कहियो ऐसे पहिने तू सब मरि गेल रही रे छड़ा सब। हां कहता ऐसे पहिने ये हमरा के लागी नहीं देले तू। तू मारबी रे? नहीं नहीं तू मारबी? हमर बाबू मारित रही छै एकरा देब। अरे तोहर बाबू मारी छौ तू फिर हम छी ना। नहीं हमर बाबू अभी जिंदा है ना तोहर बाबू मर गेल तब ना नहीं मारी। ले ले हमर बाबू पेंशन रहा दिन मुटाने हमरी पिन्ने तब हो जाना चाहिए। ये ये पार्टनर जल्दी चलू ना तो ओकरा सबके छुट्टी हो तो सब घरे पुग जाए। हां हां चल पार्टनर ये एक मिनट मेला में जाय से पहले एगो शर्त हो हमरा अगाड़ी अगाड़ी जाय दी। हां हां तू सब पछाड़ी पछाड़ी रही है कहीं धोखा धाकी भी केकरो धक्को लाग जते ने तो तू सब बचैहे हमरा। ना ना पार्टनर आ बनल ठलल छी ना पार्टनर। अहाँ अगाड़ी अगाड़ी हम पछाड़ी पछाड़ी हम त छेबे करल छी ना। ओहे बात हम कहै छी। चलू पार्टनर त हाला वाला तो तू सब त नहीं पीबी? ना ना पी पार्टनर है। चलो आगा आगा पार्टनर चल गाड़ी घरे लगा के आबै छी। हां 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 ए पार्टनर आबत के है गाड़ी घरे लगा के आबै छी जल्दी चलो चलो जल्दी आब। फेरो काका मार पार्टनर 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 मार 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 ए ए समझाबी छी के लागी ने पार्टनर गलती भरेली गलती। कोनो छोरी मोगी देखती त सीधे हरका देगी गधा कहीं के। आ जल्दी आ गेली पार्टनर चलू ना हम पीछे पर छी। हां चलू लेट भ गेली सब मौगी सब होती पुई गेल छौरी सब अपने दुनू लेट भ गेली। एगो ओकरा कहलिए चलू लागी त उ कथी कहे बोल नहीं बोल आइ नहीं जइबे। चलो माने निमन निमन कपड़ा सब सियाला सिखा दम के हम सीख लेले छी जे सीखले छी से सिखा दे। तू कत जाई छे के दिल तोरिया आए गे ई जोरिया हमरा गाम दने। ये सब एना किला करी बुझाई अपने सबके कही की? हां ये अपने ये तो कोनो होइबो ना है। ए हमरा गाम दने ए हमरा गाम दने तू कत जाई छे के एकटा एकटा गाना गावन दोसर पार्टनर एकटा और गाना पार्टनर रे बढ़िया वाला बढ़िया वाला। हां एहन गावा के तोरा पर फिदा हो जाए फिदा यहां दवा तनी टोपी सीधा कल ना। हां आम न भेलै पार्टनर ठीक लगी छौ? हां बात बेजोड़ लगी पार्टनर। थोड़ा सा एगो बात कहियो तू तो हमरा जुआन बना ए तू बूढ़ कहिया चल जुआन छी। हां बूढ़ हम कहां भेली? ए हमर बेटा कहैत रहै छै बोलू बूढ़ भ गेल मन त करत रहै यार बेटा के मरल हाथ से बेटा न होई मारे छा। ए काख तर बैगला काले तू जाई छे हम बजै छी मैथिली तू इंग्लिश बतियाई छे हे गे तोहर डर की अलग कई छो। ए डर मत को ना रे छौरा तोरा बज्जर खसतो रे छौरा तोरा कोरी फुटतो रे छौरा तोरा कीड़ा फरतो। ए ए बाजार खसे में तो दिल पर खसो ना। ओ काका ओना केना सन की छा काका काका ए सर सर काका ई 16 साल के कम सीन जवान काका तोरा सबके काका देखाइ छौ। ए कोनो अहाँ सबके हम नहीं चिनी छी से ओइ पुरबरिया टोल के अहाँ सब छी एना दिने देखारे जे अहाँ सब सबके छेरी छी से लाज न होइ छौ तोरा के हैं कोनो बुझाय एकरा सबके नहीं चिनी छी जेना से जो नाह लचकै छौ करी हैया जाइ छी गाँव में अहाँ सबके कहब अहाँ सबके घरे जा चलू रे छोरा रे ई तो पछरिया टोल के है अपना सब के पुरबरिया टोल के। अरे गधा बाधा नहीं चाहिए बाधा नहीं चाहिए अपन को वहाँ ही हैं नहीं सुना ना चलो ना तब नहीं छीन लेते ना फिर भारी भऽ जेतै। कौन हम नहीं छी पुरबरिया टोल के हम नहीं छी पुरबरिया टोल के हम बाहर गाँव के छी। नहीं करी छी अभी हम छी छोरा करे कहीं औरो देखेबे न कल के नौटंकी तब देखा देती हम घरे जा जाके जींस भेस लटका के अबे हीरो बने हमरा ला बुढ़वा स्टाइल सब। मार चलू जा ई सब कतऽ चलि गेल है बुझाइ ई दुनू घर में नहीं है के बुझाइ टेलर पर गेल है के अभी तक नहीं एले नाश्ता करे के टाइम भ गेलै बैठ दे कनिका जा कतऽ गेल छली हम कतऽ गेल छली से सो छोड़ू की हमरा सबके गांव घर में कोनो इज्जत है कि ना है हे कथी भेलै कथी भेलिय दिन देखारे बुढ़वा सब जे है से सब अभी छेरे जे से खराब बोली सब बोली थलिय आय बुढ़वा छेड़ल के कौन बुढ़वा उ पुरबलिया पुरबरिया टोल के रहलिय दू तीन गो छौरा छलिय आ एगो बुढ़वा छली केन गाड़ी गति से पड़ी छल गाना सब गाय गाय के कहै छलिय बाप रे बा अते बड़का जुलुम करतै छोड़बै नहीं ओकरा सबके के तो दुनी बात सब बोली छलिय नाच नाच के देखाबी छलिय हमरा उ नहीं हां आगे तो ने चिन्हले उ बुढ़वा सब के छलै चिन्हले हमर भैया ने छा हाँ। ओकरा बाउ छलै ओकर बाउ छलै अहाँ सब जाओ घर में देखबै छी हम ओकरा जाओ तो अहाँ सब घर में जाओ निमन से ओकरा देखाब कि हां अपना बेटी पुतहु के साथ ओना करे नहीं तब बुझाई ओहन सबके तोरी भाड़ा में आइए हां आ कथी सब लेबै कहू त जाओ ना तरकारी सब ले ले पूरे बाजारे उठा के लबे पूरा बाजार में तो तरकारिए रहै छै त हम अहाँके कहली पूरा बाजार उठा के लाबे जे अहाँके पसंद होय त नया नया हे अमर हां तोहर बाउ का हो कथी भेलो भैया कथी भेलै या हमरा बहिन के हमरा घरवाली के छेड़े छलै रास्ता में देखियौ देखियौ तब ई बुढ़वा सेंट मार के आ बिना चानी पर केस रहने कंघी मार के तब ई बुढ़वा टंडला देखलिए जाइ छलै तोरा हमरा कते हितैषी हवा तोरा? आ बुढ़वा केना जिसकाबै छलै रोड पर कहता मरे के उमेर रहले या अब ओकरा फरकी पर चढ़े के उमेर भ गेलै आ तब केना गेली भैया के बहिन के आ घरवाली के जिसकाबे लगे भाई वो बुढ़वा रे फरकी पर चढ़ू जे हम मरकी में जाऊ वो हमरा घरवाली के छेड़ते केना से कहता भैया शांत भ जा शांत भ जा हम ओकर बुढ़वा के समझाबै छियै बुझल कि नहि एहन करदानी जे गाँव में घुमि घुमि के जे करतै तऽ काल्हि खुना धिया पुता सब जे अखन जनम के करा होइ छै से बिगड़तै कि नहि बिगड़तै तू हमर भाई छै गाँव के ताहि दुआरे छोड़ दै छियै दोसर आदमी रहतै तऽ काट दितियै हम ओकरा भैया नहीं नहीं है छोड़ दहो ओकरा हम समझाबै नहीं हम ओकरा ओनाहितो समझाबैत रहै छी घरमे बैस के लेकिन हम नहीं जनली कि भैया के घरवाली के बहिन के जतेन काज करे लागे को तऽ हमरो घरवाली है ने तो ले हम चलै छियौ तू है समझी अच्छा से हाँ भैया अभी शांत भऽ जा जा घरे आइ ओकरा हम समझाबै जा नहीं समझते ना तऽ काल्हि तोरा जे मन होतौ से कऽ दियौ ओहो तऽ ले समझा के रखिए कहू तऽ ये कते बड़का अत्याचारी बुढ़वा कर रहल है हैं तो अहाँ न सोचियो अहाँ के बाबू है त बाबू देखियो हमरा केहन केहन आदमी साथे दोस्ती हबे कहू तऽ आ अइला के दूरा पर बेइज्जत करे त निमन अब कहू हम कोन मुंह लके जाओ बाजार में काल्हि भेने जे दूटा लोक देखने होतै तऽ की हमरा कहतै कि अमरबा के बाबू एना करै छै तऽ अमरबा के बाबू एना कर गुलाब का देखियो लाखों में हजारों में तू दारू पीने छ ऊपर आवा ना ऊपर ऊपर से तोरा से हम बात कर छै एम्हर आवा ना एना के घुमा ना एना के कतऽ गेल छल गेल कतऽ घूम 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 गेल छल घूमे गेल छल एकटा बात सोच ला बाप छा त बाप जकर रहा अच्छा तू ई चाइन पर केस न हो एरोप्लेन उतरे वाला एयरपोर्ट हो आ तब पर तू कंघी मार के जाय छो दोसर के छौरी के आ कथि कथि घर वाली के छेड़छाड़ करे तोरा केना छाती फाटी छौ तो छाती केना फाटी तोरा केना छाती फाटी छौ ए हम पीर देख रहा हम बाप बाप नहीं बुझबी हम बाप नहीं मारबी तू दारू कतऽ से पीलो दारू नहीं पीली हम 3000 रुपया छल इहे चोरा के लगली की दारू नहीं पीली है ईमानदारी दारू नहीं पीला बाप भगा मार खेबा ए छोड़ू ना कैला हमरा पकड़ै छी अहाँ बियर पीली है दारू नहीं पीली है नहीं पीली है बियर पिया या दारू पिया सुना एकटा बात कह दै छियो दोसर के बहु बेटी के छेड़ल हो ने त आइ दिन से हम तोरा समझाबो ना जेकरा बहु बेटी के छेड़बह ऊ तोरा समझौतो से बुझला। हमरा अहाँ ने किछु कहब नहीं तो हम बत्ती जका दू आधा चीर देबे हम। अभी समझा दियो आप ना दूसरा बेर से करते ना तब कुछ होता। टोपी ला टोपी ला जा घर में जाए ना घर में कोनो नाता नहीं नाता ना एकरा खाइला नहीं दे भरि रात बुझली। हम अबै छी तरकारी लेने आब केना जाओ हम ओहि रोड दके नहीं जेबै गलिए गलिए जाइ छी बाजार हम तरकारी लेने अबै छी। जल्दी जाओ आ कुछो बाजत बुढ़बा त अहाँ नहीं बाजब। हम ओनो ओकरा से ना बजै छी। हाँ, हाँ। ठीक।